भारी चोद के हम चाम ने खींच लै छै। हैया आओ तऽ ये कत आ बियाह एकरा हम भरका कते लाख गरमी काटि दियै। की यौ लड़का पसंद आयल? हमरा तऽ पसन्दे यऽ। अच्छा, तऽ बात विचार कयल जाय। चल जाए। चलू ने, एकांत मे बात विचार करै छी अपना आरके। चलू, देखियौ तऽ की कते लेनदेन केना की करबै? 1,20,000 एक रुपया ज्यादा दै के नहि छै, बुझलियै? अहाँके की लगैया? हूँ। की लगैया अहाँके? ठीक ठाक छै। हम तऽ कहै छी सुगुन आर दए दै छी, चलू। सगुन तगुन यार एते तऽ फेर लड़का वाला के कहि देबै ने। हाँ। ठीक छै। तऽ हँ जे भाय हम आयब, हमसब शगुन देनहिए जेबै। हँ। घर दुआरि यार तऽ सहिए छै। हँ, तऽ ओ तऽ सहिए छै, हम देखलियै हन। आब अहाँ सब कहबै तऽ हम फेर केने जेबै ने। हँ, उएह तऽ, चलू तऽ। हँ, तऽ फेर जेबै। क्या भेलियै अपने सब? हमरा के भेलै कुटमौती, कुटमौती करे आयल दिअ तऽ। कुटमैती करे आयल किनका एहिठाम? ई जे घर देखै छी। बाबा जी का एठो। अच्छा, हिनके एहिठाम। अच्छा, कोन गाम से? केना केना की छै लड़का एकर? एहनो घरमे लोक कुटमैती करैया? किया, की भेलै? मेल मिलावट नहि रहै छै आपसमे, सब भाय भैयारी भिन्न छै, लड़का कोनो कर्मक नहि छै। अहाँ के छियै से? हम पड़ोसी छियै, हमरा बुझल छै ने सब। अच्छा। नहि नीक छै तऽ। एहन घरमे कुटमैती नहि करू, बुझलियै? नहि, हमरा 14 14 ठाम से एलै हन, एको गो नहि भेलै सेटिंग, सब चलि जाइ गेलै। अहाँ छियै जे 15मा छियै। एहने घरमे से करब? एहन छै, एहन बात जो अपना नहि, हमरा तऽ एना नहि कहलक हन। हमरा विचार से एहन घरमे नहि करू। अपना दहीके कोइ खट्टा कहै छै, अपन टेटर निहारै छै कोइ? बात तऽ सही सही छै। कहै छै। जे कहलक से गलत यऽ, बुझलियै? नहि करू एहन घरमे। एना तऽ ओ सब नहि बोलल हन, 14 15 जगह से आयल हन। यौ, के कहत एहन गप? कहलहुँ तऽ हमसब रहै छियै लगमे, हमरा बुझल छै ने। आ बाद बाँकी अहाँ सबके मर्जी। अगुओ कहलक जे नहि, ठीक ठाक छै, कमाइ छै, 12 15 हजार रुपया तनख्वाह छै। अच्छा, नहि, एहन सन कुछो नहि छै। घरो दुआरि देखै छी, इन्दिरा आवास वाला छियै, बुझलियै? नहि, से तऽ हम नो ठीक लगल हमरा। यौ, तब तऽ धोखा दैया लगैया। धोखा तऽ देबे करत। तऽ एहन आदमी से तऽ कुटमैतो केना बेकार। बेकार यऽ। तब अहाँ सबके मर्जी आ बगाड़ी। ई बुढ़बा चचा बियाह कऽ भड़का रहल छै। जाइ छियै हम अपना पप्पाके कहै लए, तब एकरा देखा देतै। घरवा वाली, कुटुम्ब आर तऽ सही लगल हन। अहाँ खाय पी के तैयारी करू। हँ हँ, करै छियै। हँ, खाना आर खाइए के चलि जेतै। पप्पा हौ। हँ। अपना चाचा के बियाह कऽ ओ बीड़ी दास बुढ़बा भड़का रहल छै उल्टा सीधा बाजि कऽ। कतऽ रे? हे बाबा, तऽ बांध दिसन निकललै तऽ। बान्ह पर? हँ। के भरुआ चोद पिछलो बेर ओहि भैया के चाचा के बियाह छलो। हाँ। ओहो में भड़कलको तऽ भए गेलो। जखन तऽ भरुए चोद के हम चाम ने खींच लै छै। हैया आओ तऽ ये कतऽ? चलू कहियो। चल न, हैया आते। एकरा आ बियाह एकरा हम भड़काबै कते के लाख गरमी काटि दियै। कोना रे? हैया देख न हौ। कोना? देखियौ। ठीक छै। जमीनो जथा सब नहि छै, बुझलियै? ओते नहि छै क्षमता जे करबै। चलू, जाइ छियै, की करबै, मना कऽ देबै आओर की। ए, देखियौ, लड़कामे कोनो कमी नहि छै, बड़ बढ़िआँ, बड़ सुन्दर छै, बुझलियै? एहि सबमे एको रत्ती कमी नहि छै। ए, की की बौआ? कहै छै तू कुटुम्ब आर के? कहाँ कुछो। हैं? हम कहलियै बड़ बढ़िआँ छै, बड़ से ने- सुन्दर छै। तोरा भड़केला से की मिलै छौ? आँय? की कहै छौ हम कुटुम्ब आर कहाँ के? कुछो भड़केलियै? हम तऽ क्या कहलियै जे दूरा पाबत तोहर बड मन सनकी चढ़ि अरे गेल। हम कहाँ किछो केलियै रे? चलू। हे देखी। दुआरि पर पहिले सब तू रखा अना लै बन। छियै। अरे एना की? अना बन तू पहिले। ए, छोड़ दियौ, ई छोड़ि दियौ। अरे नहि बुझबै कुटुम्ब आर अहाँ यौ, ई बुढ़बा पूरे गाम के बर्बाद केने छै। एना नहि करियौ, छोड़ि दियौ। हम कहाँ किछो केलियै रे? आबऽ ने दूरा पर बैठे के बात करै छियै ने, केहन होइ छै जे तऽ ई की लगली? छोड़ा ने। तू आबऽ ने पहिले। हे देखी, ई केहन होइ तुक के गप नहि भेलौ। ए, छोड़ ने रे, छोड़। हे, अरे छोड़ ने रे। अरे छोड़ ने रे। छोड़, वाह, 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 ना, ना, टूटि गेलै। आबऽ ने तू, केहन होइ छै बियाह भरे ई गाममे ई बुढ़बा सब बियाह के भड़काबै छै। चल चल, केहन होइ होइ छै जे धिया पुता के बियाह के भरोसा नहि छै। ए, एना नहि करियौ दियौ अरे छोड़ दियौ अरे कुटुम अहाँ नहि बुझबै ई। हमरा घर पर लगल ये ई बुढ़बा ए तऽ लगल तऽ हमरा के सामने मारबै ना अरे नहि बुझबै अखन पकड़ायल चोर छै यौ अरे मानै छी हम चोर पकड़ा हमरा सामने में नहि आना करियौ हमरा घर में ककरो भी बियाह होइ छै बुढ़बा पता नहि की चाहै छै आखिर दुश्मनी की छै बुढ़बा के से आब अहाँ के छी ना अहाँ समझियौ ना हमरा बस, बस। सामने में बौआ ए, हम कहाँ किछो कहलिए की की कहै छलै कुटुम के कहै छलै कि जकरा एहिठाम सब भाय भैयारी और अलग अलग छै नहि शादी करू नहि तहन फेर दिक्कत पड़ि जायत रे हम बूढ़ भाय के यहाँ काम करै छै हैं? बियाह के बुढ़वा बिगाड़े छै अखन हम नहि नहि तऽ खड़ा बार बुढ़बा के मारू तऽ केहन होइ छै? यौ कुछो नहीं हम कहलिए बौआ हमरा सामने में अहाँ अहाँ हमरा सामने में ना नहीं करियौ अरे कुटुम अहाँ बैठो ना दरवाजा पर हे भगवान ए हमरा सामने में बाबू रे सुनू सुनू छोड़ू हे हमरा हाथ सामने जोड़ै में छियौ। अयो हमरा सामने में हमरा हाथ जोड़ै छै सबके बियाह के बिगाड़े ना छै ना ई बुढ़वा हमरा सामने में से छोड़ू तू हमरा घर पर लगल किया छ हाँ बौआ हम कहाँ कुछो कहै छलिए से ने हमर बेटा झूठ तऽ नहि बजै छै हाँ ई धिया पुता सब तू आखिर दुश्मनी के छ हमरा घर से हम्म? बौआ दुश्मनी कुछो के नहीं हम तऽ कहिते रहियै कुटुम्ब सबके बड़ बढ़िया बड़ सुंदर से छै से ने हमर बेदरा झूठ तऽ नहि बजतै रे हम से सब कहै छलियै रे हँ हम एना कऽ कऽ टाट पर सँ देखै छलियै ने तऽ तोरा कहै तऽ देख सुनलियौ तो तोरा हजम नहि छ बेटी पुतोह हो हाँ अपना घर में टेटर से दोसर के टेटर के मारू ये ए ना पूरा गाम के यार बर्बाद केने छै छोड़ू छोड़ू छोड़ दियौ छोड़ दियौ छोड़ बूढ़ दियौ सूढ़ आदमी न रे ठीक पकड़ के मार देबो हम आइ दिन से ककरो धिया पुता के बिगाड़ भी तो ए, तऽ जब लोग के बियाह बिगाड़े ले बुढ़वा पड़ै अहाँ एना छै किया करै छी अहाँके से कोनो दुश्मनी यऽ यौ दुश्मनी कहाँ कुछो छै यौ अरे नहीं यार कोनो भी कुटुम्ब आबै छै पता नहीं कतऽ रहै छै ई। जहिये आबै छै तहिये बुढ़बा आर बैठ कऽ रहै छै हम्म? ओ तोरा घर में नहीं छै धिया पुता पोता पोती आर हम्म? अपन घर में टेटर छै दोसर के टेटर किया नहीं हारै छ हैं बौआ आब एहन काम नहि करबो गलती एहन काम भेलै नहीं करै छै 5,000 रुपया खर्चा भेलै मे के देतू सर कुटुम के आयल सर कुटुम के भड़काबैत रहै छै तोरा घर में बेटी पुतोह छ कि नहीं जे तू दोसर के घर पे एना करै छ कह तऽ 5,000 रुपया खर्चा भेलै हम अपना भाय के दिल्ली से मंगबेलू हन आगे चलू चलू हम्म? बूढ़ सूढ़ भए हे, के बैठू केहन ने चाल कुटुम्ब आर अहाँ सब छिछा यौ। रखने छै। नहि नहि भेल बाप रे लोग के शादी बियाह 5,000 बिगाड़े रुपया मन खर्चा रहै भेलै हे डेकची नहि नहि तऽ पंजाबिया डेकची से एक डेकची रसगुल्ला हम डेकची बचल छै। लाबै ले। के खेतौ के भरतै चलू यौ चलू आबो सुधरि जा तू बौआ कुटुम्ब के घुरा ले अखनो गलती कुटुम्ब- भए गेलो कुटुम आब घुरतै हम्म? हँ, आबो सुधरि जा तू देख तऽ ई की छियै हाँ हाँ देखियो तऽ सुन, ई ई की बुढ़वा छियै? कते बर्बाद भेलै हमर 5,000 के सामान बाप रे बाप ई सबके कुटुम्ब के एना बिगाड़ती बौआ गलती भेलो आब नहि करबो एना कहत एते रसगुल्ला छै के खेतै बर्बाद जेतै कि नहि हम्म? हाँ हाँ ई बुढ़वा मारि खाय वाला काम करै छै तू गाम के मेन आदमी छ तू किया ककरो बेटी पुतोह के आ ककरो बेटा के तू एना भड़काबै छ बौआ आब बुझि गेलियै हमरो कोखि मे भगवान देने छै धिया पुता पोता पोती की कोख में देने छ ओ बूढ़ भए गेल मरि जा एखनो दोसर घर पर लगल छ हम्म? आब एहन काज नहि करबो रे एहन काज नहि करै छै अखन घोरि दिया ओहिमे मुरही दिया दिया बुढ़वा सबके बियाह शादी बिगाड़े छै अखन जे बेटी पुतोह मारै छ नीक लगै छ नहि बड नीक लगै छै बुढ़वा के आइ दिन से आइ दिन से अगर ककरो बिगाड़ ले तऽ नरेठी पकड़ के सीधा फांसी घीच देबो हम कोन लब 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 लब्बी घीच लेबै जी के हम जी पकड़ के नहि काटि देलियै तऽ हम्म? अखन जे जूता चप्पल पिन्हा के पूरे गाम घिसियाबत केहन लगतौ नहि बौआ हे एहन काज नहि करब एहन काज नहि कर तऽ घिनौआ इंसान नहि तऽ मार खाय के डर होइ छै तऽ एहन सरला काम किया करै छौ छोड़ि दै छियै बौआ। गाम समाज छोड़ि कऽ लेकिन एना तू नहि करिह आइ दिनसँ जे सुनि लेलियै तऽ सीधा फांसी चढ़ा देबऽ आब एहन काज नहि करबो एहन काज नहि अपने करै छै सबसँ हाथ जोड़ कऽ निवेदन या विनती करै छी जे एहन काज अहाँ सब नहि करबै जे एहन काज हम केलियै हन घर बिगाड़े वाला बियाह शादी तोड़े वाला आखिर कहू 5,000 से ऊपर खर्चा भेल छलै रसगुल्ला बनेलकै गुलाब जामुन बनेलकै हम अपना भाय के दिल्ली से मंगेलू हन आ दिल्ली से लड़का के बजलकै से जे छै चुगली लड़ा के एहन काज केलिए घर बिगाड़ के हमरा की भेटतै लेकिन अहाँ सब एहन काज नहि करै जाय जायब आब हमरा जे भेलै से भेलै। आ कहीं पर पंचायती बैठा देतै, धुरछी धुरछी लोक करतै तऽ केना हेतै? आ जूता चप्पलके माला पिन्हा कऽ जे गाममे गधा पर बैठा कऽ घुमेतै, तऽ एहन काज अहाँ सब नहि करै जाइ जाउ। जे गलती हम केलहुँ से अहाँ सब नहि करब, एहिके लेल हम माफी चाहै छी। जा नहिया के घिसियलिया कम ओतऽ बचि गेला, नहि तऽ आइ तऽ मारिए दैतिय। जा चलिए पकड़ू। हाँ हाँ, चलू। बहुत छै एते सामान के।